चुनालाल रे चुनालाल बड़की कनिया बेर कतऽसँ कतऽ गेलै आँय आ एकरा सबके नींद नहि खुलै छै अखन तक सुतले छै हे बड़की कनिया माइके बाबूजी यो बौआ यो हे भगवान अरे बाबूजी आवाज दै छथि बाबूजी आवाज बाबू पुतहुआ तऽ सुतऽ के सुतले अछि आ ई छोटका छौड़ा जे छै सेहो घर बंद कऽ के सुतल अछि बाप रे बाप कते टाइम भेलै ये? अरे देखियो ना बहुत टाइम भऽ गेलै अइये भौजी हाँ। हर दिन अहाँ 4 बजे उठा दै छलहुँ आइ 7 केना बजि गेलै ये हे बुआ पता नहीं हम सुतले रह गेलियै अपने हम अहाँ के कोना उठेती अरे जल्दी जाओ ना बाबूजी देख लेथिन रे सुतले छै रे हाय भगवान भगवान ये आय निकलबै केना ये छुप छुपा के जाओ बाबूजी देखे नहीं देखै छियै कतऽ सुतल छै से आरो तोड़ि के कहाँ छै कतऽ हैं? ई छौड़ा जे छै एहि घरमे नहि छै तऽ आखिर छौड़ा गेलै कतऽ अरे जाओ ना जल्दी बुढ़वा देखते जाओ ना जल्दी बुढ़वा से बचा के जाओ देखे नहीं आरो तोरी के देख लहक एहि छौड़ाके जखने हम अङ्गनासँ निकललहुँ कि सुट दऽ एहि घरसँ ओहि घरमे भागि गेलै आ हम जे पुछबै कि बौआ रे कतऽ सुतल छलियै तऽ हमरा की कहै छै से अखन पूछै छियै ओ उठि गेलै आ एम्हर एम्हर आ। की होइ छौ बाबू हँ की भेल किया एते तू आवाज दऽ रहल छला सुतल कतऽ छलै बौआ ओ हम सुतल कतऽ छलियै हाँ? की आइ घरमे एहि घरमे सुतल छली हँ रे एखन हमरा दूटा आँखि भगवान देने छै की भेलै हम जे देखलियौ हाँ। तऽ तोरा तऽ रूममे नहि देखलियौ तऽ तू इएह से कहै छियै चश्मा तू लगायल कर हरदम बाबूजी उल्टा पुल्टा बोलैत रहै छथिन आँय बौआ हमरा घर में किया सुते बौआ तऽ आइ घर में सुतल छलखिन हँ हम ही हुनका कनि बजलियै से पंखा के तार छलै छूटल ने कहलियै बौआ कनि जोड़ि दिअ और तैला क्वेश्चन के ओहि घर में सुतल छलै हँ तू पंखा के जोड़बै छै तार आ तू दुनू छै एक नंबर के खेलाड़ हम नहि बुझै छियौ हम नहि बुझै छियौ सबटा बुझै छियौ हम तू बुझै छी बुढ़बा नहि बुझै छै अरे भौजी काहे गुस्सा होती हो हैं जाओ ना चाय ताय बनाओ ना फ्रेश होके आते हैं कपार चाय बनाऊ हम आँय सुनलियै ने बुढ़बा के बोली केना बजै हँ ओकर बात सुनि कऽ तऽ हमरा तरबाज के लहर मगज पर चढ़ि जाइए शादी बियाह करबै तऽ छोटका बेटा के शादी बियाह करबै तऽ हँ बड़ बड़ा शौक है पुतोहु ना छोटकी पुतोहु लेतै छोटकी पुतोहु तेर भगर के देतै ना ताहि दुआरे हँ माथा हमर खराब जी एते खिसियाओ नहीं हम बियाह कऽ लेलियै बाबू के बात पर कऽ लेलियै कहलकै हम कऽ लेलियै सएह कह दै छी अरे भरि जिंदगी तऽ देखै छियै बियाहे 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 घोसते है बुढ़बा हमेशा याद रखब बौआ अगर अहाँ के शादी बियाह जे भेल तऽ या तऽ अहाँ के मारि देब नहि तऽ अपने हम मरि जायब देखियौ अरे ई केहन बात बाजै छी हम कखनो नहि बियाह करबै ये नहि करबै बुढ़बा केतनो कहतै केतनो जबरदस्ती करतै हम करबे नहि करबै बियाह रे सरवा हम नहि बुझै छियौ कोकराके जेना तीनटा टांग कोह कादोमे फसल रहै छै तहिना तो फसल छै एहि मौगीमे कह कह एकटा बेटा परदेशमे कमाइए कते चिकन रुपैआ कमाइए आ पता नहि ई मौगिया जे छै ई मौगिया हँ की मोहनी मंत्र पढ़ि कऽ हमरा छोटका बेटाके पढ़ा देने छै खिया देने छै जे ओकरेमे लागल छै रे जिंदगी तबाह भऽ जेतौ अखनो सुधरि जो सुधरि जो कहे तब तक फ्रेश होकर आइए ना हम चाय बना के रखते हैं अच्छा ठीक है भाभी चाय बना के रखिए हम आ रहे हैं फ्रेश होके अब जाके जल्दी से चाय बना ले छी वरना अथिन तो कहथिन कि चाय ने भौजी बनेने है हमर हाँ हेलो पाहुन हाँ बाबूजी गुड लाइट सन कार्टून की हाल समाचार कहलहुँ पाहुन फ्री नहि छी कनि अबितहुँ किछु काज छल बात करऽ के छल हँ गार्जियन बाबूजी के फोन पर ई बात नहीं भऽ सकैया की जे बात हम फोन पर कहथुन ने हमरा काज पर जाय के छल जे गप हम अहाँसँ करऽ चाहै छी से फोन पर नहि हेतै ताहि लऽ कऽ कहलहुँ हँ जे घर पर आउ ने अच्छा ठीक छै बाबूजी हम स्नान ध्यान कऽ कऽ आ तब हम अबै छियन ठीक छै राखथुन अच्छा अच्छा ठीक छै ठीक छै आउ आउ राखै छी हम नहि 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 ए एम्हर आ। क्या हुआ क्या हुआ तू छोड़े ये हाँ ये हुआ स्वस्तिक हैं स्वस्तिक मसाला स्वस्तिक? हाँ। स्वस्तिक कथी होइ छै रे? बात ऐसा है पापा, चाय में भिगा के खाता है ना। ए, देख देख, एकरा चाह में भिगा के खाइ छै? हाँ। ए, कथी कथी नया नया चीज सब निकालै छै। अरे चाय भाभी बना रही है, बोली है स्वस्तिक लेके आना, तो वही लेके जा रहे हैं। अच्छा, ठीक चाय छै। में भिगा के दोनों ठीक, ठीक, भाभी ठीक। देवर खाएंगे। सुन सुन, बैस क्या न। बात? हड़बड़ायल कते रहै छै, कने दूटा गपो जे तोरासँ करब तऽ हमेशा देखै छियौ हड़बड़ायले रहै छै। कहलियौ 300 रुपैआ दे, ओ पटवन वाला जे छै ने ओकरा दैके छै, कए दिन टोकि देलक हँ, नीक नहि लगैया। बात ऐसा है कि पैसा नहीं है मेरे पास। 2 दिन जे बिजली वाला संगे काज केलही तऽ ओ तऽ पाइ देने हेतौ ने रे, ओ पाइ की केलही? अरे खत्म हो गया, खत्म हो गया, क्या बार बताऊं तुमको, खत्म हो गया तो कहाँ से ला के दें? खत्म हो गया। एकटा साल कमाइ नहि छै, आ जेहो 1-2 दिन काज करै छै आ जे पाइ होइ छै सेहो ई मोगिया सबटा चूसि लै छै एकरासँ। लीजिए ना भाभी, लीजिए, आपके लिए आपका फरमाइश आम दिए। अच्छा। खाइए ना भाभी, खाइए ना। 1 मिनट, चाय तो छान दिया। अरे चाय छने भी। सुना लाल, चाह बनलौ रे? जखने किछु खाइ पिए ला जब बैठे छी हँ तऽ बुढ़वा मुँह उठा के चले बेटा करे हन। आब की करिए, चले ले बुढ़वा के बीच में। हाँ? हम दरवाजा पर इंतजार कऽ रहल छी कि चाह लऽ कऽ आयत, आ ई दुनूटा एहिठाम चाह के चुस्की लऽ रहल अइ, चुस्की। आ ताहिमे ड्रेस केहन पहिरने छै, ड्रेस केहन पहिरने छै। आँय, कनिकबो लाज होइ छै कि ई ड्रेस हम अङ्गनामे कोना पहिरने छी? आँय, आ ई सरकारो केहन छै? आँय, सरकारो जे छै तेहन तेहन ड्रेस निकालि देने छै, तेहन तेहन ड्रेस निकालि देने छै जे पहिरै छै अपना तऽ लाज होइ नहि छै, लेकिन दोसरके देखै छै तऽ लाज भऽ जाइ छै। बुढ़वा के कनको लाज लिहाज नहीं होई के कि बेटी पुतोह घर में चाय पी रहल है आ केना आबि के सामने में ठाढ़ हो गेलै। हम जाइ छी अंदरे में, स्टिक खाय के होतै आब। अब कहला सीरियलो के टाइम भ गेलै, आउ जल्दी। बुझा तऽ मोबाइल फेर देलियै यहाँ आ लऽ के आबै छी हम। रे रे, हमरा चाह नहि देबही? चाय पिए के हो तऽ हैया सस्पेन में राखल छै, छानि के आ पी ले। हैं? चाय नहि। हम अपने से छानि कऽ पी ली। जल्दी लाउ ने मोबाइल आउ। हैया लऽ के एलो, आ लिअ। बुढ़वा की कहै छला? हाँ। की कहत, कहै छलै हमरा चाय नहि देबै छानि के। अपना हाथ में से लऽ के पी लेता है। कहलिए भौजी से छानि के पी ले, सस्पेन में राखल है। बुढ़बा के चूल्हा लग बैसा देले छी। सीढ़ी लगाओ तऽ। हमरो ओना मन नहि करैया कतहु जाइके, बुझलहुँ? मन करैया घरे पर आराम करी। तऽ आराम के चाय पियल भेल नहि? भऽ गेलै, भऽ गेलै, आ लिअ, मच्छरदानी में चलि आउ। आबि जाउ ने, अहाँ किया पूछै छी? हाँ हाँ, अरे या। ला मोबाइल पकड़ू। आब तऽ और नीक लगतै सीरियल देखैमे, दुनू गोटे देखबै तऽ। आरो बाप रे, हे भगवान, हे भगवान! आँय, कह तऽ ई सब देखऽसँ पहिने हमर आँखि आन्हर किया नहि भऽ गेल? एकरे दुआरे हम टाट फाड़ने छी ओहिठाम आ कि एकर दुनूके हम लीला देखी। की बात आइ भेलै जे हमर ससुर फोन कऽ कऽ बजा लेलखिन? की बात? ए बाबूजी एतै छथिन? एलहुँ। गोर लगै छियै। खूब आनन्द रहू, खूब आनन्द रहू। बैसू। एहिमे जे छै से लऽ लेलियै समोसा, गरम छलै हन चौक पर मे, समोसा जिलेबी 1 किलो लऽ लेलियै, एकरा राखि लेथुन। अच्छा, ठीक छै, ठीक छै। दऽ ई दिहथिन सब जे राखू, छै से। ई सब राखू। बथाने पर रहै छथिन नहि? कतऽ रहब, कतऽ रहब? ओ। आ बथानो पर से लगैया जे हमरा भागऽ पड़त, हमरा भागऽ पड़त। आब ई तेना नहि फोन केलखिन, आब ड्यूटियो नहि गेलहुँ आइ। आ हम तऽ कहलियै जे जे बात छलै फोने पर भऽ जेतै, लेकिन ई कहलखिन बाते एहन छै। की भऽ गेलै बात? देखियौ पाहुन, छोट मोट बात रहितै ने हाँ। तऽ फोन पर कहि दैतहुँ, लेकिन बात छोट मोट नहि छै, बात बड़ पैघ छै, इज्जत प्रतिष्ठा दाव पर लागल अछि, तें अहाँके हम फोन केलहुँ। अरे बा, की बात भऽ गेलन से? आँय? देखियौ पाहुन, कोनो तरहके हमरा घरमे कोनो बात होइ छै या कोनो सजेशन अहाँ लैके होइए तऽ हम अहीँके कहै छी। नहि नहि, ओ तऽ बुझलियनि जे लेकिन कोन एहन बात भऽ गेलै जे एते विपरीत भेल छथिन? मन हिनका देखै छियै बेचैन जकाँ भेल। छौड़ा लऽ कऽ परेशान छी। छौड़ा के? छोटका, छोटका। ए चुनालाल? चुनालाल। अच्छा, तऽ चुनालाल घरे पर छथिन, बाहर भीतर नहि गेलखिन? कतौ नहि। आ ओ जे छै बड़का सूर्यनारायण? हाँ, ओ बेचारा कमाइ धमाइ छै, हाँ, मन खुश है जे बाहर में काज करैया। बुझह। लेकिन ई जे अछि बौरा गेल छै। नहि तऽ एहिके पीछे हिनकर कमी छनि। सूर्यनारायणेके साथेमे किया नहि भेज देलखिन एकरो? जब बड़का भाय बाहरमे रहै छै, कमाइ छै, ओकरे पीछा लगा दैतथिन नांगरि, इहो अपन कमैते घर पर रहतन। इम्हर उम्हर अखन जे छै से साथी संगत छै, आवारागिरी करबे करतन। ई तऽ अपने हिनका गलती छनि सोलहनी एहिमे। कहने नहि छलियै? कए बेर कहलियै, जाय देतै तखन ने। के नहि जाय देतै? गार्जियन घरके ई छथिन तऽ के नहि जाय देतै? आ ओ दादी जे छै घरमे, दादी से नहि जाय दै छै। नहि बात बुझलियन, केकरा तऽ कहै छथिन? अरे ककरा दिया कहै छियै? आँय, अरे सूर्यनारायणाके जे छै से कनिया जे छै से पुतहु हमर। बुझथुन भौजाई चुनालाल के। हँ। तऽ ओ जे छै से किया नहि जाय? हुनका तऽ खुशी हेबाक चाही जे दियर कमायत खटायत, आ नहि कमेतै खटेतै तऽ काल्हि जाकऽ बियाह दान केना हेतै? ए, ताहिसँ ओकरा कोन लेना देना छै यौ पाहुन? अहूठाम जे कहियो कालके काज करै छै आ जे रुपैआ पैसा होइ छै, सबटा रुपैआ पैसा झीट लै छै। अच्छा, एनाहिते भौजाइ छै, दियर छै, ओहि सब लए नहि विपरीत नहि होतै। एनाहिते दुनूके अपन वातावरण, हँसी मजाक, दियर भौजाइ छै, कोनो दोसर तेसर तऽ नहि छै। यौ पाहुन, की कहू, कहलो नहि जाइया, नहि कहब तऽ रहलो नहि जाइया। ई छौड़ा जे छै हमरा लग नहि सुतैया, बुझलियै? दौड़ दौड़ कऽ अङ्गना भगैया, अङ्गना, बुझलियै? आ भोर कऽ जे हम जाइ छी अङ्गनामे तऽ देखै छियै तकिया लऽ कऽ एकरा रूममे सँ निकलि कऽ ओहि रूममे जा कऽ सुतैया। ओ मौगिया अपना लग सुतबै छै, अपना लग। सीताराम सीताराम, केहन बात ई कहै छथिन? एते बात आगाँ बढ़ि गेलै? अगर बात एते आगाँ बढ़लै हन तऽ अखनो हिनका जे छै से सम्हरऽके अखने मौका छनि। एहिसँ पहिले जे बात आगाँ बढ़ै आओर भरि गौआँके पता लगै आओर इज्जत प्रतिष्ठा मिट्टीमे मिलै, एहिसँ पहिले हम कहै छियनि जे एकरा बियाह करा देथुन, बियाह करा देथिन, अपन परिवार रहतै, अपना परिवारमे व्यस्त रहतै, ई जेबे एबे नहि करतै, ओते एकरा बोले चाल नहि रहतै बड़कीसँ। यौ पाहुन, बियाह करै लए तैयार रहतै तखन ने। के नहि तैयार छै? छौड़ा नहि तैयार छै आ मौगिया तैयार नहि हुअ दै छै ओकरा। जहाँ ने बियाहके बात उठै छै आ कि तेना कऽ अड़चन लगा दै छै ने, मोह मायामे घीच लै छै कि छौड़ा जे छै से बियाहके लेल तैयारे नहि होइ छै। हम की करियै? ई कहाँ छै ई दुनू? ई दुनू घरेमे हैत अखन। आब एकदम विपरीत नहि होत। हम आबि गेलियै हन ने, आब सब चीज ठीक भऽ जेतै। भऽ जेतै ने? सारा चीज ठीक भऽ जेतै। हम जाइ छी आंगनमे आ देखथुन आगे आगे तमाशा। जाउ। हँ, आब पाहुन एलखिन हँ आ अङ्गना गेलखिन। अपना आँखिसँ जे सब चीज देखथिन ने, तकरा बाद हिनका विश्वास हेतै। ओना तऽ पाहुनो बुझैत हेथिन, आँय, कि कहीं बाबूजी जे छै से झूठ तऽ नहि बजै छथि। देखियौ, देखियौ ने, उठियौ ने, केना केना सुबह केना। यौ बाप रे बा, हर हर महादेव! बाप रे, दुनू आदमी बड़ा विस्तार से छी सुतल। ओहो, ए सरोजनी जी, गुड मॉर्निंग। अरे बा, साला साहब इम्हरे छथिन। अरे चिटकबाज सार। गोर लगै छी। आहा हा हा, बड़ बढ़िया आराम कऽ रहल छलहुँ। एतै आइ की? हँ, कनि आइ देह हाथ तोड़ फाड़ बड़ करै छल, बुझलियै? बाप रे, कहितियै भौजाई के ससारि दैता कनि तेल टभका कऽ, लहसुन लऽ कऽ, किया ने कनि ससारि देलियै? कहने रहियै बाप बौआ रे के। बा, दिन पर दिन तऽ एकदम जुआइन और भेल जाइ छियै एकदम। बाप रे, लाकल मुंह कान तऽ बड़ा एकदम लाल लाल लगैया पूरा जे छै से। ओ मोबाइल देखा रहल छलियनि भौजी के? हँ हँ। बुझहक बुझहक, बट काम काज करब से नहि होइया भरो दिन घर में। ए बुझहक, हमरा बुझाइया देखने अहाँके मन में तकलीफ छै की? ना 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 ना, हमरा बुझाया किया गलत तकलीफ समय पर घर में आबि गेलै। जाइ अरे छी। एहन कोनो बात नहि छै, बैठू ने, पानि ठंडा बैसू कऽ ने, दै छी। बैसू। लाउ ने पानिओ पियाउ ने, कल बैठू चल अहाँ, हे आबै छी। कल चला के कनि लाब 10 हंडिल अथी कऽ कऽ जे छै से ठंडा पानि। लेकिन जे बात है भौजी, देह हाथ बढ़िया से जाय दे। बदमाश कहीं के। नहीं तऽ कहलहुँ जे ई सब काज किया कऽ रहल छी अहाँ? बाबू अहाँके की दशा या बाबू के, बाबू कनैत कनैत सबटा कहानी हमरा कहलक हन। की भेलै से? अहाँ जे शैतानी रूप जे पकड़ने छियै अहाँ। बुझो कम कहाँ कुछ जानते बाबा बैजनाथ। गुंडा कहीं के। हम कुछो नहीं। किछो नहीं, सोलहनी तू बुझै छहक गुंडा। बाबू के कहीं हम के। काल्हियो खुना 10 रुपया वाला खैनी पुड़िया आनि के देलियै तऽ खैनी कथी पुड़िया देबै? नहि, अहाँके कारनामा देख देख कऽ बुढ़बा के जे छै से हालत खराब। हमरा फोन कऽ कऽ बजेलकै हन। आँय, अहाँ जे साफ भर बता भौ। नहि नहि, बता नहि, ई कहू जे अहाँ जे हिनका लग मे सुतल रहै छलियै हन से कि कते गलत बात छै? एक घर मे एक चौकी पर मच्छरदानी लगा कऽ भरो दिन भरि राति रहै छियै, लोक की कहत सुनत तऽ? ई तऽ कोनो आइ के बात नहि छै। की ई तऽ शुरुए से जहिया से भौजी एलै 2 महीना से के बाद सुतनाइ जे शुरू केलियै से अतै रहै छै। हम बेसी काल भौजिए लग रहलहुँ। हमरा देखियौ। देखियौ, जे देखभाल करतै। नहि, देखभाल नहि, हर चीज मर्यादामे हेबाक चाही। अहाँके घर अङ्गनामे चौकीके कमी तऽ नहि यऽ? पाँच पाँच गो चौकी यऽ आ ई अपन महिला छथिन, अलग सुतल छथिन। अहूँके सुतऽ बैसऽके व्यवस्था अलग रखबाक चाही। आ ई जे हरदम रहबै मच्छरदानीमे घुसियायल, तऽ ई तऽ गलत बात छै ने यौ? हम बुझै छलियै बाबू, गलत सोचलियै। गलत कोइ भी सोचत, अहाँ सबके देखत। ताहि दुआरे हम फैसला केलहुँ हँ कि अहाँके जे छै से शादी बियाह करा दै छी। शादी बियाह भेलाके बाद अहूँ जे बुझहक बुझक। सरोजनी जी, पानि कथी लए गिरा देलियै? उठाउ, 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 उठाउ। हम बुझिए। उठाउ, बुझहक। की? बियाह के नाम सुनि कऽ झटका लगलन हन मैडम के, झटका लगलन हन। देखक आ मुँह के कनि जे छै से एक्सप्रेशन देखक, तेवर जे बदलि गेलै। अहें, किछु बात सरोजनी जी बुझहक। आ हम एहि दुआरे हिनका कहै छलियै हन कि आब उमरो भऽ गेलै। कोनो चीज उमरे पर मे बढ़िआँ लगै छै। आध वयसमे जाकऽ बियाह करथिन तऽ इम्हर आउ, बैसू, बैसू, आउ, बीचमे बैसाउ। अरे, एके गो हमर तऽ अखन सरहोजनी, बियाह हेतै तब ने दोसर सरहोजनी हेतै। जे छै से आध वयसमे बियाह हेतन तऽ नहि नीक हेतन। ताहि दुआरे हिनका लए हम एगो बढ़िआँ लड़की खोजलियन हन आ हिनका विवाह करऽ के जिम्मेवारी हम देखू लेलियन। जीजाजी, हम बियाह नहि करब और हमरा इएह पर तामस चढ़ि जाइए। हम बियाह नहि करब तऽ नहि करब। ए, फेर उएह बात अहाँ कहै छी। हम भागि जेबै, हम गाँव छोड़ि देबै, हम बियाह के बात करब। अच्छा, ई कहू जे अहाँके बड़का भाई सुलरन बियाह केलक कि नहि केलक? अखन हमर की उमर भेलै बियाह के? उमर की भेलै हन? आब अहाँके उमर कथी नहि भेल हन? आयो नहि आब हम कमाइ छियै, नहि खटाइ छियै। हम चाहै छी अपना प्यार पर। तें नहि हम चाहै छियै जे बियाह भऽ जाय तऽ कमेनाइ खटेनाइ करबै की सरोजनी जी? हैं, बियाह कऽ लेथिन तऽ उत्तम रहतै कि नहि रहतै? जब नहीं करे के मन है, तब क्या जिद करे छी अहाँ सब? बुझियौ। जब मना करे कि हम नहीं करबे शादी बियाह, तब अहाँ सब जिद करे छी। कोन चीज के कमी दै छी हम एकरा? कोन चीज के कमी? कपड़ा लत्ता धोइ दै छी, खाना पीना बना के दै दै छी, भरि भरि दिन एकरा सबके पीछे मर सरा छी करते करते, तैयो हमर कोनो नाम जस नहि। कथी के दिक्कत दै छी हम? मारे बा। कथी के बुआ के दिक्कत दै छी? ई तऽ बिना मतलबे के जे छै से अथी ये। अहाँ भौजाइ भेलियै, अहाँ कहिया तक अहाँ करबै? ऐं, आ बियाह दान हेतै, अपन परिवार हेतै, घर दुआरि सम्हारतै, देखतै। कुछो के दिक्कत होते तब ना जाके बियाह करती। कुछो के दिक्कत नहीं होते, बियाह किया करती? अरे, दिक्कत के बात नहीं छै। हर बाप के होइ छै कि हमर संतान जे छै से एगो के निमाहि देलियै तऽ छोट बाबूजी के कहनाम छन कि बड़का के जेनाहिते हम कऽ देलियै तेनाहिते छोटको के कऽ दऽ दियै। पाकल आम छी, कहिया छी नहि छी, ताहि दुआरे अहाँ एकरा करा दियौ। हे, अहाँ तैयार भऽ कऽ आउ, पेंट शर्ट पहिर कऽ बथान पर मे, आ हम छी आइए देखा सुनी मे चलबै। बात जनी साफ। अहे सरोजनी जी, अरे बाप रे बा, लुलु लुलु लुलु, अरे चाय ताय पिलाइए ना। क्या बात कहते हैं यहाँ पर में। अरे लुलु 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 लुलु, आते आइए, जल्दी तैयार होके आइए, बथान पर है। चाय तो पी ले, मन तो करे यार चाय में जहर घोर के पिया तो। सब अहाँ के शादी के पीछे किया पड़ल या? किया पड़ल या? कही चलो, हम नहीं करे के यहाँ के शादी के, नहीं करे के या। हम कोनो भी हालत में अहाँ के शादी नहीं होई दी। अरे, नहि करबै, नहि करबै, कथी लए एते खिसिया जाइ छी अहाँ? शादी कर जेबे ना तऽ मरल मुंह देखब, अहाँ मरल मुंह देखब। अब की करियै जीजाजी जब जब कहै तऽ कह दियौ, अपने जाके बियाह कर लेते। कह अहाँके नहीं करबा के कतौ नहीं जाके। हम लड़की के छाटि देबै और कुछो। अहाँ देखो किया जेबै? अरे, देखे नहि छै जीजाजी, अब नहि जेबै हुनका बात में तऽ फेर ओ गलते सोचि लेथिन, कहते एना एना की कहले तऽ बहुत तरहके बात। ताहि दुआरे हम जाय दिया आ हम जाके हम लड़कीके देखेतै ने अगर, तऽ हम लड़किएके छाटि देबै, बुझलियै? हम कहबै हमरा पसन्दे नहि यऽ, हम बियाहे नहि करब और कुछो। जे मन में हसे यहाँ करू। हे, तने क्लास घर में गिरबे करते। ए एना ने बाजू, एना ने बाजू। अरे, यहाँ के साथ हम नहीं छोड़ब और कुछो, अहीं के साथ रहब। हम विवाह नहीं करब, कखनो नहीं करब विवाह। ई नीक काज नहीं केलहुँ ओझा, अहाँ नीक काज नहीं केलहुँ, जबरदस्ती अहाँ हमरा बियाह करेलहुँ। नहीं, अहाँके जे छै खरजितिया लिखल यऽ की? आँय, अहाँ जे छै से छटपट छटपट किया कऽ रहल छियै यौ? छटपट केना नहीं करू? मोन होइया गाड़ी में से कूद जाओ। फेर फेर हम लगायब। लोक जकाँ जे छै से एकदम बैसू चैनसँ गाड़ी। इहा तो मारि मारि के जबरदस्ती यहाँ सिंदूर दान हमरा करबा तऽ सिन्दूरदान घड़ीमे अहाँ किया कहै छलियै हम सिन्दूर नहि देबै? ताहि दुआरे अहाँके चारि थोपी मारि मारि बैसलहुँ आ हमहूँ चुप भऽ गेलियै। हम कहलियै खतर पानी अहाँ कऽ रहल छियै। हैं? वो सीट वहां पे मेरा भौजी रोती होगी। हाँ, आहि अबै छन, आहि अबै छन। है है, भौजाई है कि अहाँके बहू है जे अहाँ जे कहि रहल छी? आइ के बाद कोनो भौजाई नहि हैया। हे, ई अहाँके कनिया भेल आ चुपचाप चलू नौटंकी नहि नौटंकी नहीं गाड़ी तेजी से हाँकू हम ड्राइवर नहीं जी। मानेंगे इसको। मानेंगे नहीं घर फाड़ देंगे आप मानेंगे नहीं आप चलिए ड्राइवर जी पूरा खींच के ले चलिए गाड़ी बस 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 हाँ। लगैया गाड़ी आबि गेलै आबि गेलै आबि गेलै ओए, बाप रे वाह गाड़ियों में बैसल बैसल बाबूजी हाँ बहुत बढ़िया सा शादी विवाह सम्पन्न भेलै जे छै से पुतोहुके बड़ हिनका लालसा छलै हन आइ पुतोहुके जे छै से आबि गेलनि आब हिनका घर पुतोहु केहन छै देखथिन तऽ मन खुश भऽ जेतनि बहुत सुन्दर बहुत सुन्दर हे भगवान हे भगवान लाखों में एक छन कहलहुँ पाहु हूँ छौड़ा किछु नखरो केलक नखरा हिनकर बेटा तऽ साफे शैतान छन तते ओतऽ जे छै डरामा केलकन बात बात में खाली भौजी के नाम जे हमको भाभी से बात करा दीजिए पाहुन हमको भाभी से बात करा दीजिए ओझा जी हम कहलिए खबरदार चुपचाप शादी पे ध्यान दीजिए आ तब जाकऽ धर पकड़ि कऽ के शादी तऽ भागै छलन बियाह कहाँ करै छलन हिनकर बेटा बियाह कहाँ करै छलै हन यौ तऽ हमरा बजा लैतहुँ ने हमरा बजा लैतहुँ किया ई बियाह करितथिन ई बियाह करितथिन एकरासँ अरे हम बियाह नहि करितियै हम समझैतियै छौड़ाके दू चारि थोपी लागिओ गेलन हिनका बेटाके सिन्दूरदान घड़ीमे जे छै तते नखरा करै छलै तते नखरा करै सिन्दूरे नहि दै छलै हन दू चारि थोपी धाँइ धाँइ ओ सब मारि बैसलै हम छोड़लियै हे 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 ये क्या कर रहे हैं तब जाकऽ बेटा हिनकर बचलन कोनो बात नहि कोनो बात नहि आ थापड़ो लगलै आ बियाह कऽ लेलकै ने हँ बियाह कऽ लेलकै हन आ एना करथुन जे गोसाई के जेथिन गोर लगवाबै लए हँ, तऽ तऽ गाड़ी उम्हर फँसि जेतन एतै से उतरबा कऽ पैदल लऽ जाथुन गाड़ी के फ्री करथुन आ 3500 रुपया भाड़ा दऽ दिहथिन से दऽ देबै 3.5 जे हेतै रुपैआ दऽ देबै सुनथुन इम्हर आउथुन कनि हम जेबै लेट्रिन जेबै बुझलखिन अरे तते ने खुआ देलकै जे ई लोटा अपने छन अरे रखने छियै कनिया उतरतै तऽ प्यार धो कऽ गोसाई लग लऽ जेबै अरे उ पैर धोइ वाला दोसर लोटा लो आबथि ने ओतऽ तते ने माछ के कुटिया देलकै बड़का बड़का रोहु के कुटिया आ भात जे छै से धऽ कऽ तते ने खा ले ई रहितथिन तऽ बड़ अच्छा ठीक छै ठीक छै डॉक्टरी के एना कतौ लोक खेलकै या आँय बौआ चुना ला हट हट देखियौ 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 रे रे अखनो तमसैले छै रे आब तऽ हमरा बकैस देना बियाह तऽ करा देलियौ तुमको तुमको तो मैं छोड़ूंगा नहीं बुढ़ा छोड़ूंगा नहीं वो जान से सिखा बुद्धि करा के हमको जंजाल में फंसा दिया हो ना रे रे कनिया देखतो कि बाप के मरि रहल छै तऽ की कह की कहतौ एकटा कर बौआ हे चल गोसाई के गोर लागि ले सबटा तामस पी दूर भऽ जेतौ तोहर बुझली कनिया के उतार कनिया के उतार कहलियै कनिया उतर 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 आब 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 हा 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 हे साक्षात भगवती साक्षात भगवती जे सोचने छलहुँ तहूसँ बढ़ि कऽ कहलियै कनिया हँ तू आबि गेलहक ने आब हमर बेटाके तू सुधारि देबहक एकदम सुधारि देबहक हमरा आब विश्वास भऽ गेल बुझलह ने चल भगवतीके गोर लागि कऽ आ तखन घरमे घुसिया चल रे तू कथी मुँह फुलेने छलियै अखनो मुँह कनि ठीक कर ने पकड़ ले कनियाके हाथ हँ, चल चल आ आ भगवतीके गोर लागि चल आ आब कनिया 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 बौआ एलै परेश दहक तऽ ठाढ़ बौआ एहिठाम ठाढ़ कहलियै परेश आ हिरो बा एना किया मुँह फुला कऽ बैसल छ तऽ घर लऽ जा ने कतऽ छ परिछनके सामान तमान आयु तो ई नागिन जकाँ जे फुफका देखियौ देखियौ भाभी रै आ हीरो तरीमे रै तू कतऽ जाइ छ अरे कतऽ जाइ छ तू आय तू कतऽ जाइ छ चल कन्या कन्या एकरा घर लऽ जा घर लऽ जा घर लऽ जा जो घर जो घर जो तू देख एहिठाम कनिया आबि कऽ बैसल छै एहिठाम बैसल छै कनिया की भेल तोरा एहिठाम आबि कऽ जे छै से कानि रहल छ किछु बजबह अरे तोरा तऽ खुशी हेबाक चाही आँय घरमे सभटा काज तोरा असगरे करऽ पड़ै छलऽ हँ हमहूँ देखै छलियैए आँय तऽ हमरा दया अबै छलऽ हँ जे कह घरमे जे छै से असगरे सभटा काज धन्धा करै छै आइ खुशीके दिन छै छोड़ाके बियाह कऽ देलियै, दियादनी एलऽ काममे जे छै से हाथ बटा देतऽ, आँय दुनू आदमी मिलजुलि कऽ रहबऽ, आ तू जे छै से ई खुशीके दिनमे जे छै से मातम मना रहल छऽ। देखऽ कनिया, एते दिन जे केलऽ जे भेलै आ सभटाके बिसरि जा, बुझलऽ ने? आब ओकरा बियाह कऽ देलियै यऽ, ओकर जिनगी जे छै ने, हँ, खुशी खुशी बीतऽ दहक, बुझि गेलऽ? आ एना नाटक ड्रामा नहि कर। अरे लोक सब सुनतऽ की कहतऽ? अरे हम तऽ देख खोलि कऽ हम कहऽ नहि चाहै छियै, एते दिनसँ झाँपि पोति कऽ रखने छलियै हँ, हमहूँ मजबूरिएमे ने बियाह केलियै। कते दिन काँच कुमार रहितै? लोकसभ हमरा कहैए गाममे, आँय, कहै छलए जे कहिया बियाह करबहक बेटाके, कहिया बियाह करबहक बेटाके। तऽ हमहूँ जे छै से जे काज केलियै नीके केलियै ने। आ ताहिपर तोँ जे छै से मुँह लटका कऽ बैसल छह, मातम मना रहल छह। यदि छोटकी पुतोहके किछु पता चलि जेतै, हँ, तखन दोसरे नाटक शुरू भऽ जेतै। ताहि लऽ कऽ हाथ जोड़ि कऽ हे विनती करै छियह, हँ, आब अपन भाभट समेट लऽ। हँ सुनलरन यौ, आहा स्टेशन उतरि गेलहुँ। चलू बड़ बढ़िआँ, बड़ सुन्दर। हँ विवाह सब तऽ सम्पन्न भऽ गेलै। उएह बियाहमे तऽ माछ भात खेलहुँ से गड़बड़ायल यऽ, अखने मकइमे सँ निकललहुँ हन। हँ हँ आउ ने आउ, भऽ जेतै भऽ जेतै। पाहुन पानि कनि नेने आउ, तोरा हाथ मटिएबै। दू जी ने तऽ कॉल पर जाउ ने। अच्छा अच्छा ठीक छै, पहुँचू ने पहुँचू ने, जायब। कहलहुँ ठीक ठीक। हँ, जे ककरासँ गप करै छलियै? हिनके बड़का बेटा सुरलरन के आबि गेलन हन, स्टेशन पर पहुँच गेलै हन। स्टेशन पर? हँ। अरे बा, कहाँ हमरा कोनो पता चलल जाय रहल छै? अरे ई जे हमरा नहि कहलखिन सबटा बात जे घर में एहि तरह के बात होइ छै, हाँ। तऽ हम एहिमे दिमाग लगेलियै कि सबटा गलती ओकरे कारण भऽ रहल छै। अगर उ रहितथिन घर पर तऽ अपन परिवार के ओ सम्हारि कऽ रखितथिन। आ ई जे छै से एते एते दिन जे 10-10 साल 5-5 साल चलि जाइ छै, बाहर परदेश में रहै छै, उएह कारण कनिया दोसर तेसर से बतियाइ छै, इंटरेस्ट रखै छै। क्यों पाहुन, अहाँ की केलियै? ओ और आगि लगेबै अहाँ, और आगि लगेबै। जा। आँय, अखन तऽ कनिये मनिये भेलै, आ छौड़ा आबि जेतै आ ओ जे बुझि जेतै तऽ महाभारत भऽ जेतै, महाभारत भऽ जेतै यौ पाहुन। अरे कोनो महाभारत नहि हेतै। छोटका के बियाह भऽ गेलै, आब ई अपन कनिया लऽ कऽ रहतै आ बड़का जे एथिन तऽ ओ अपन परिवार लऽ कऽ रहथिन। एहिमे महाभारत किया हेतै? दुनू भाय अपन अपन परिवार लऽ कऽ रहतै। यौ पाहुन, ओहिठाम एतै अपन बहुमे लागि जेतै, जेहो नौकरी छै आ 2 टका कमाइ छै सेहो छूटि जेतै ओकरा। बाबूजी उएह नौकरी के चक्कर में तऽ घर पर छोकरी छूटि गेलै। कमाइयो के कोनो होइ छै सिस्टम, होइ छै कनि लिमिट होइ छै कि धऽ कऽ 10-10 साल बाहर में कमाइत रहतै आ पर परिवार कतऽ या नहि ये, उएह के आइ नतीजा छै। ध्यान देलियै नहि, हाथ मटिएबै, छोड़ू ने उम्हर हाथ मटिएबै। ई सब बात तऽ ओकरा नहि ने बुझल छै। ओकरा ई सब बात नहि किछु नहि हम कहने छी, हम एतबे टा बस कहलियै हाँ। कि अहाँ आबियौ, जे छै से भाई के विवाह भेल हन, हाँ। करा देलहुँ हन, आबि कऽ मिल लिअ। तमसायल जे हम अइतू तब करैतू। हम कहलियै मिल गेलै हन पार्टी जे धऽ पकड़ि कऽ भऽ गेलै। तऽ ताहि पाहुन लऽ कऽ अहीं सम्हारबै, बुझलियै? अहाँ एकदम निश्चिन्त रहू, हम छियै ने, किछु हर हर खटखट नहि हेतै, हाथ मटिएबै। कहलहुँ हँ, एखनो जे छै से कनिया मुँह फुलेने छै, एखनो फुलेने छै, की करियै? मुँह केना नहि फुलेतै? ऐं, जाहि प्रॉपर्टी पर मे राज करै छलै से प्रॉपर्टी दोसर के भऽ गेलै आब रजिस्ट्री, तऽ केना नहि मुँह फूल? मुँह फुलबऽ दियौ, 2-4 दिन मुँह फुलेतै, कनतै खिचतै धीरे धीरे अपन आ चूनालाल अपन परिवार साथे छै ने। एकरा कनिया के सिखाबऽ के छै जेकरा व्यस्त राखू, जे ओकरा से ज्यादा लागि भागि नहि रहै बड़की से। हम छी ने, हम अच्छा, ठीक हम छै, के हाथ ठीक छै, मटिया के हम कहै छी कॉल अपने। पहुँचा। ठीके कहलखिन पाहुन। हँ, भगवती करे जे छौड़ा जे छै ने अपना बहु में उलझल रहै। कहलहुँ जखन से हम एलियै यऽ तखन से अहाँके आ दीदीके देखै छियै, एको रत्ती खुश नहि छी अहाँ दुनू कोइ। कोइ बात के या हमरा से कोनो गलती भऽ गेलैया? बोलू ना, की भेलै हमरा से? अरे क्या पूछते हो, क्या पूछते हो? लोकके शादी बियाह होइ छै तऽ खुश रहै छै। ऐसियो आइ हमर शादी भेलै, दुनू कोइके दुनू कोइ खुश रहबै तऽ कते नीक रहतै। मगर अहाँके देखै छी मुँह लटका कऽ बैसल छियै, हमरा किछु नीक नहि लगैए। अगर कोनो हमरासँ गलती भऽ गेलै तऽ हमरा कहियौ, आ हम दीदीसँ आओर अहाँसँ माफी माँगि लेबै। बाजू ने, कोनो गलती भऽ गेलै हमरासँ? अरे हमसे काहे पूछते हो, जाके पूछो ना दीदी से, जाके तुम पूछो ना। क्या हुआ है नहीं हुआ है। ठीक छै, हम जाइ छी दीदी से पूछे ला। अगर हमरा से कोनो गलती हो गेल होतै तो हम दीदी से माफी मांगि लेबै। पूछबै दीदी से हमरा से कोन गलती भेल छै। दीदी कहलियनि हमरा से कोनो गलती भऽ गेलै की? जखन से हम एलियै एहि घरमे तखन से अहाँ खाली कोने छियै, कुछ बोले नहि छियै। अगर हमरा से कोनो गलती भऽ गेल होतै तऽ हम हिनका से माफी मांगि लेबै, हमरा माफ कऽ देथिन दीदी। अरे हम तऽ किछु नहि केलियै यऽ, हम तऽ अभी शादी कऽ के अयबे केलियै यऽ, हमरा से कोनो गलती केना हो जेतै? आइ अगर भूल चूकमे हमरा से गलतियो भऽ गेल होतै तऽ हम ओकर माफी मांगि रहल छियै ने। अरे केहनो छै तऽ हिनकर छोट बहिन छियै ने, छोट बहिन समझ कऽ हमरा माफ कऽ देथिन। एना ही रहथिन तऽ फिर हमरा मन नहीं लगती दीदी। अरे क्या परेशान कर रही हो तुम, क्या परेशान कर रही हो? हम कल कोनो गलती भऽ गेल होती तऽ दीदी से माफी अरे मांगि तुम लेब। जाओ अंदर, अंदर जाओ, ये आपस के मैटर है, हम समझा देते हैं, जाओ। भौजी सुनू ने, देखू एहिमे हमर कोनो गलती नहि छै। जबरदस्ती जीजाजी हमरा बियाह करा देलकै, जबरदस्ती। अभियो बात मोजर करियौ ने, एम्हर आउ ने। देखू भले हमर बियाह भऽ गेलै, लेकिन जहिना पहिले रहै छलियै ने तहिना अहाँ साथे अभियो रहबै। कथी लए अहाँ टेंशन लै छी एते? नहि घबराउ भौजी, अभियो तऽ हँसि दियौ, मुस्कुरा दियौ। अरे अहें साथे रहबै हम। ओहि कन्याके तरफ मुँह उठा कऽ हम देखबो नहि करबै आ नीक जकाँ ओकरासँ बातो नहि करबै। जते प्रेमसँ अहाँसँ बात करब, जेना पहिले रहै छलियै तेना अभियो रहबै भौजी। हे भगवान, हमरा संगे एते बड़का गद्दारी! हे हमर शादी नहि भेलै, हमरा संगे धोखा भेलै, धोखा। आबै छथिन ओझा तऽ हुनका से हम सबटा बात पुछबै, सबटा बात पुछबै हम हुनका से। हमरासँ कोइ की पूछत आ हम केकरो की जवाब देबै? अहाँ पिताजी छियै, अहाँ ने जवाब देबै, घरके गार्जियन छियै। हम तऽ पाहुन परक छी, 2 दिन लए एलहुँ, आब जाइ छी। आब अहाँके जतेक माथाके भार छलए, जाहि लए अहाँ टेंशनमे छलहुँ, सब टेंशन अहाँके निपटा देलहुँ। भगवान भगवतीके कृपासँ विवाह शादी भेलै, सब अपना अपनामे अस्त छै, व्यस्त छै। तब हमरा अहाँ फ्री करू, हम जाउ अपन यौ घर। पाहुन, हमरा एखनो देह थरथरा रहल है। आयौ, थरथरा आब रहल। किया देह थरथरा रहल यऽ? आब तऽ सब टेंशन पार भेल। यौ अहाँ नहि बुझै छियै पाहुन, दू दूटा जनानी छै, एकटा छौड़ा छै, आ तहूमे छौड़ा कमजोर छै। ए देखियौ, एगो कहाँ दोसरो बेटा आयल सूर्यनारायण। बाबूजी प्रणाम। ए हे, आउ आउ, प्रणाम। बैसू बैसू। बौआ बैसू ए ले बैसू। बड़ा टाइम से उतारि देलक ट्रेन, लेकिन जे छै से टाइम से छलैया। बैस बौआ, बैसू। बैस। एहे। ए, नीके छै ने? हाँ हाँ, बस अहाँ सबके आशीर्वाद छलैया। आ, कहलियौ मालिक के कहि देलही ने आ कि हम जाइ छी आ 5 दिन में वापस भऽ कऽ चलि आयब? 5 दिन? ओझा कहलखिन कि 5-6 महीना के छुट्टी लऽ कऽ आबै लेल। 5-6 महीना? पाहुन पाहुन, अहाँ तऽ शोधि लेलहुँ, हमरा शोधि लेलहुँ। एकरा की कहलियै, की कहलियै? 5-6 महीना के छुट्टी लऽ कऽ अबै लए? तऽ 5 दिन के छुट्टी, ओते दूर से एलखिन तऽ 5 दिन के छुट्टी में की हेतै? पर परिवार छै, 5 साल 10 साल पर में एलखिन हन तऽ परिवार के साथ 5 महीना नहि रहथिन? हैं, अहाँ खाली चाहै छियै कमा कमा कऽ दिए। ओ सोना के जे छै से ईंटा सँ जे ओ अथी हेतै, झड़ि झड़ि कऽ खाइ भरि जिनगी। उमर देखियौ, उमर देखियौ, अहूँ अपना उमर देखू। पाकल आम के तरह छी, कहिया छी नहि छी। हैं, पोता सब भऽ जेतै तऽ सबेर सकाल खेला खेलायब ने। अहाँ की चाहै छी, पोता नहि हुए? से पोता हेतै, ए भगवान, हे बा, हम बुझै छियै पोता हेतै कि पोती, ओ तऽ अहाँके बेटा देतै ने। अहाँ साफे नर्भसा गेलहुँ, नर्भसा गेलहुँ अहाँ। यौ, हम नर्भसायल नहि छी, सब मिल कऽ हमरा नर्भसा देने अछि, बुझलियै? नर्भसा भरि देने। जिंदगी एनाहिते नर्भसायल रहू। यौ सरकार, बाप रे, एतऽ बैसल छी, परिवार के देखब गो लाल गुलाबी सबके। जाउ आंगन में खोखी खकास कऽ कऽ जायब। हँ, जाउ जाउ जाउ। चलू, आब बढ़िआँ भेल। आब अपन जे छै सूर्यनारायण अपना परिवारके साथ रहतै आ ओ छोटका अहाँके अपना परिवारके साथ रहतै आ अहाँ अपना एकदम राधे राधे, आ कखनो काल घुमि लेल करू बाधे बाधे। आँय, जँ 15 दिन सहीसँ बीत जेतै तकरा बाद हम राधे राधे आ बाधे बाधे जायब, आ एकदम नहि तऽ हम एहि दलान पर बैस कऽ आ खिड़की दऽ कऽ देखैत रहबै सब चीज। एकदम सही सही बीतते। आब हमरा आज्ञा दियौ कि हम जाय घर चलि की जेबै? हँ हँ, आब हमरा आज्ञा दियौ, हम निकलै छी। की भऽ गेलै, बहुत दिन भऽ गेलै एतऽ जे छै। आब अपनो गाम गाम घर छै ने, काम काज छै, चलै छियै। कहलहुँ। आ हमरा समाचार एक बेर कहब जे केना की छै, सब आनंद में छै ने? कोनो तरह के बात हेतै तऽ भट से मोबाइल हम अहाँके बजा देब। चलू, प्रणाम, चलै छी। ठीक। चलै छी, चलै छी। हे भगवती, सब चीज नीके जकाँ बीत जाय, सब चीज नीके जकाँ भऽ जाय। जँ नीके जकाँ भऽ जेतै तऽ सत्यनारायण भगवानके पूजा कऽ कऽ आ हमहूँ फ्री भऽ जायब। बाप रे बा, ई मर्दबा हमरा घर में सुतले छोड़ देलक आ अपना भौजाई संगे जाके ओहि घर में सुतल है। बजर खसो कोर फुटा नहीं तन जब भौजाई से पोसल है त की हमरा से बियाह शादी कैलक? भौजाई के धोखा रहित कोर फुटा बजर खसुआ हमरा गर्दन में फांसी लगा देलक। योजा सोझा फांसी लगा के अपना चलि गेल, हमरा एक और फुटा बजर खसुआ तर छोड़ देलक। आ? ई मर्दाबा केहन बजर खसुआ टाकी फुटा मर की धरौ ना, ई अपना भौजाई तर घुसी आयल कोर फुटा टाकी वाला नहीं त बजर खसुआ टुनकी वाला। क्या हुआ भाई? कौन हो तुम? आई, तू कौन छे? हम हम तोरा कौन? नहीं चिन्है छी, आ बजर खसुआ रे। तो हम त कौन है? हम इस घर का मालिक है, हम ही को करिए हो। तुम हो कौन? मालिक माने कि हमरा घर वाला के बड़का भाईजी। हाँ, भाईजी, कथी कहियन हिनका, ई तो बाहर चल गेलखिन है आ हमर घर वाला आ हिनकर घर वाली दुनू के सेटिंग फेटिंग चले छै, दुनू एक दूसरा से फसल छै। क्या बोल रही है हमरा जी? शादी करा के ई मर्दावा लैलक घर में, हमरा ई दिसन घुरियो करे तो कहिए करे जे हमर बहू के हने नहीं है, आ हिनका बहू के संगे घर में घुसल है। कोन फुटा के नहीं छलै रे, कोन फुटा बजे खा का। गाम घरके मिठाइ बड्ड खेलहुँ, देखै छियै बाहर वाला मिठाई के स्वाद केहन छै। भौजाई दुनू हिनका घर में घुस जेबी त हम छोड़ देब, छोड़ देब। ओकर फुटा हमरा से बियाह किया कैल जब भौजाई पसंद रहो ओकर फुटा बजर खस पने त आ ओकरे लेके रहिते। आ रहो तोरी बहिनी के आँय, हम कहलहुँ जाइ छी खायब बाहर वाला मिठाई, आ एहिठाम तऽ लागि रहल छै दुनूके पिटाइ। नीक छौ, नीक छौ, जेहन करम केले है, हाँ, तकर फल तऽ तोरा भेटबाके ने चाही। अहिना पीट बौआ, अहिना दुनूके पीट। अरे, तुम कैसी हो गई करम कुली? तुमसे हम इतना प्यार करते थे और बाहर के हम चले गए, तुम कितना गलत काम करना चालू कर दी। तुम मेरे छोटे भाई के साथ गलत संबंध बनाने लगी। हम तुमसे ये उम्मीद कभी नहीं था, कभी नहीं था तुमसे ये उम्मीद, समझी? हे भगवान। ई जय बजर बौआ। खसुआ भऽ गेलै आय, बर भऽ जाय माय दाखिल होए आ तेकरा संगे ई गलत काम कर लगलै। बजर खसुआ कोर फुटा नहीं त टुनकी वाला नहीं त आय कोर फुटवा नहीं कनिया, त। आब शान्त भऽ जा, आब शान्त भऽ जा। जे तोरा करऽ के छलह तू अब एकरा कऽ देलह। की बौआ, एखनो आँखि खुजलौ? हैं रे, इएह सब जिनगी नहि छै। ई छौ तोहर जिनगी, जकरा संगे तू जिनगी कहै छलही से जिनगी नहि छौ, ई तोहर जिनगी छौ रे। आबो सुधरि जो ना। हैं रे, लोक सबके पता चलतौ तऽ ककरा हँसतै? तोरा रास्ता चलऽ देतौ? चलऽ देतौ? हैं बाबू रे, हे, आब सुधरि जो। बियाह कऽ देली, देखी तऽ, देखी तऽ कते सुन्दर कनिया छौ। हैं नहीं बाबूजी, एकरा छोड़ देथिन, हम नहीं पसंद छियै ना तऽ हम अपना नैहर चलि जाइ छियै। हम ओतै नौकरी चाकरी कऽ के खेबै, मगर एहि मर्दावा पर हम नहीं रहबै। एम्हर आब न। की तो पागल जकाँ गप करै छ? अरे, होइ छै, बुझलक ने, कखनो कखनो भऽ जाइ छै। एकरा तू झाँपि पोति कऽ राख, बुझलह ने? आब हम समझा देलियै, आब किछु नहि हेतै, बुझलह ने? आँय, शान्त भऽ जा, शान्त भऽ जा। ओकरो समझा दै छियै। जो घर जाओ बाबू, घर जाओ, जाओ घर जाओ, हाँ, जाओ। तुम क्या चाह रही हो, सो पहले बताओ। तुम चाह क्या रही हो हमारे साथ? बौआ, तो शांत। बाबूजी, पहले इनसे हमको बात करने दीजिए फाइनल। ये चाह क्या रही है? अच्छा, जे ये हेबाक छै। हमारे साथ ऐसा क्यों की है? अरे बाबू, गलती भऽ गेलै, अब ओहि चीज के जते छिलबिही तते बात अथी हेतै। नहीं, हम नहीं, हम गलती, इंसान गलती से ही सीख मिलता है इंसान को। हँ, से तऽ बुझै छी। लेकिन ये गलती एक्सेप्ट करने के लिए तैयार भी नहीं ना कऽ है। लेतै, कऽ लेतै, कऽ लेतै। हम हम कैसे मान ले बाबूजी कि ये कर लेगी? हम समझबै छी। हम हँ, कुछ देख नहीं रहे हैं, कुछ समझ नहीं रहे हैं। अभी भी देख रहे हैं, कुछ बोल भी नहीं रही है। हम कैसे समझ ले? अच्छा, हम समझबै छी, हम समझबै छी। कहलियै कनिया, आब ई सब नहि कर, आब तऽ घरवला आबि गेला। अपना घरवला सङ्गे हँसी खुशी रह आ जे किछु भेलै ने, हँ, ओहि चीजके बिसरि कऽ आ दुनू आदमी जे छै ने, हँ, अपन जिंदगी हँसी खुशी बिताबऽ, बुझलऽ? देख, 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 आब की करियै? आब की करियै? की करियै? एकटा काज कर बौआ, हँ, प्रेमसँ, हँ, एकरा बुझेबही ने, हँ, एक दिन नहि, 2 दिन नहि, 3 दिन नहि, धीरे धीरे, हँ। आ तो तऽ 5 महीनाके छुट्टी लऽ के एला ने। ठीक छै बाबूजी। जाओ। हम जो। कोशिश करबै। हँ, जो, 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 जो। देख लेलियै दर्शक बन्धु, आँय, हमरा घरमे कोन कोन लीला होइ छलैया। हे यौ, देवर आ भौजाइके पवित्र रिश्ता होइ छै, आँय, आ ओहि रिश्ताके एहि तरहसँ बदनाम नहि हेबाक चाही, बदनाम नहि करऽके चाही। देवर आ भौजाइके रिश्ता जे होइ छै ने, एकटा माय आ पुत्रके रिश्ता होइ छै। ताहि लऽ कऽ ई गलती अहाँ सब नहि करब। जे गलती, हँ, ई दुनू केलक हँ, से गलती कखनो अहाँ नहि करब। जे रिश्ता छै, ओहि रिश्ताके सम्मान करब, मान देबै, इज्जत करब, तखने अहूँके इज्जत अहाँके समाजमे मिलत, अहाँके अपनो मिलत।